गई दैया गई दैया गई, कते टाइम लागि गेलै एहि छौड़ीके चक्करमे से नहि जानि। जाइ छी कहीं बुढ़िया बजै नहि, तहूके टेंशन होइत रहैया। ए, एनी कतऽ गेल छलियै अहाँ? हमर छोड़ू, आ यहाँ एनी महा कतऽ जाइ छियै? ए, चौक पर छलियै बैठल की तऽ एक कोई बोलेलकै ने, तऽ ओकरे लग जाइ छी भेंट करऽ। आइ आइ अहाँ चौक पर बैसल छलियै आ काम करै लए नहि गेल छलियै? ये, आइ सरकारी विधा छलै ने, तऽ ताहि दुआरे हम नहि गेलियै। आ एगो बात ई कहू तऽ, हम जे घरे नहि रहै छियै तऽ आइ कतौ घूमऽ चलि जाइ छी, से कहू तऽ घर बनाइ छी केना छोड़ि दै छियै? आइ आइ हम अहाँके मूर्ख देखाइ छी, से कहू तऽ कतौ गेल छलियै तऽ कामे से नहि गेल होबै? कामे से गेल होबै से करै छै। अच्छा ठीक है, अहाँ घरे जाउ, हमहूँ जाइ छियै नी। अहाँ ओहने ढाठी छी धैने, जाहि दिन का छुट्टी रहैया तऽ ओहने अहाँ बौआइल फिरैत रहै छी। हम नहि कुछो बुझै छी, चलू घरे पहिने। ए, बात बुझू न, जरूरी काम से जाइ छी, जाइ दू न। हम से कुछो नहि बुझै छी, हमरा लग केहनो जरूरी काम के हम नहि बुझै छी। चलू तऽ चलू, बुझलियै कि नहि? चलू। देखी तऽ। बाप रे बा, बड़ रौदा है। तोर फोन एलै। ए, हाँ हेलो, हाँ बाजे ना। ए हाँ हाँ, केना की है? डॉक्टर बने वाला है कि बनि गेलै? ए हाँ, तैयारी कइए रहल है ने। तऽ तोरा सबके केना इच्छा है? देख, हमर बात तू नहि बुझै छ। अरे तोरा जे पसन्द है ओ हमरो पसन्द है, तोहर बात हम कखन तो नहि काटि सकै छी। ए देखा, एकटा बात तू बता। अरे बेटी हमर है, लेकिन भगिनी तऽ तोरे है, तऽ कोई अपना भगिनी के फंसा दे है? कखन तो अपना भगिनी ला खराब सोच सके है? पागलो आदमी होते तऽ ताहि दुआरे जे से मतलब तोरा पर हमरा पूरे विश्वास है, तू जेना जे करबह से कर। रहि गेलै देन नेन के बात, तऽ ओहि लए तू चिंता नहि करिह, ओ सब चीज भऽ जेतै। जे हिसाबके लड़का है, घर दुआर है, ताहि हिसाबसँ लेन देन होतै, तू फिक्स कर। देख, एते रौदामे हम रौदा लेलियै, मन बेचैन छल, लेकिन तू तऽ तेहन बाते सुनल जे पूरे मन हमर शान्त भऽ गेल, दिल खुश भऽ गेल। हाँ, एकटा गप याद रखिए, ओ लड़का अपना हाथ से छूटक नहीं चाहिए, अपना हाथ में रहक चाहिए, ताहि पर ध्यान दिह। अल्लाह अल्लाह, ठीक है, उम्हर जे से बात मिला कऽ तू हमरा फोन फोन करिए। ठीक है, रखिए। ला ठीक है, रख। बुआ पत्रिका गे, पत्रिका। हाँ बाप, चल। हाँ बेटी, हाँ चल ली। देखी ना, तोरा लेल बहुत खुशखबरी के बात है। कौन है खुशखबरी है बाबू? बुआ के खुशखबरी के बात ई है, तोहर मामा ने हो से तोरा लेल एगो लड़का, डॉक्टर लड़का है, से खोजल को हुआ। बौआ, मन तोहर के छोट भऽ गेलो कि तोरा डॉक्टर लड़का से शादी करे के इच्छा नहीं है? से बात नहीं है बाबू, हमर मन छलै कनि दिन नीक करे के। देखी बौआ, उ सब गप नहीं चलतो। जब लड़का निमन है, घर दुआर निमन है, तो उ लड़का नहीं छोड़बे, ओकरा से शादी कर ही पड़तो। अच्छा ठीक है, तू सोच लेने छ तऽ आब हम कथी करिए, तोरा जे मन हो से कर। ले अच्छा ठीक है, आ, रौदा में से ले, बड रौदा ले, जो कल चला का कन ठंडा पानी एक लोटा नहीं आया। ठीक है बाबू, ला के आबै छी। नहीं नहीं, तोहर मन केला छोट भेलो से तऽ हम जन छौ ने। तू चाहे छी जे लड़का से हम शादी करी, ओकरा से थोड़े हम हुआ देबौ। हम जतऽ चाहबो तते करऽ पड़तौ। आइए एगो बात कहू तऽ, माइके सचो मारली? ये ई बात अहाँ से हम कथी छुपाउ, अहाँ तऽ घरवला छियै, हम अहाँके कहिए दै छी, सहीमे बुढ़ियाके हम मारलियै यऽ, लत्ते लत्ते मारलियै ग, बाते छोड़ि दियौ। ठीक कैलिया, बुझलियै? ओहो अपना जमानामे साउसके पीटे, एनियाके पुतोहु सबके पीटे, बुझलियै? एकटा बात कहू तऽ, मारलियै कैला ओकरा? ये मारलियै ग कैला, बीचे दुहारि पर ढेंग जकाँ बैठल यऽ आ गोटी खूब गुमान सब फोड़ै आ लोटा में पानि धयल छलै, आ हम कहलियै चलि जेबै साइड बाटे ने, लेकिन लात कनि लागि गेलै, लोटा ओंघरा गेलै। ई खूमे के बापे पुते भाई के हमरा साँप काटि लेतौ, मरि जेबै, आ लकबा धऽ लेलहुँ खूम के हमरा कहऽ लगलै आ चटसिन हमरा मार लग कि हमहूँ ने छोड़ली ग, हमहूँ चुटकी पकड़ि कऽ नोचली ग, येरे येरे देली ग। बढ़िया कैलिया। जब तक ये अपना सबके हक हिस्सा फाँटि के न दे दै छै ने तब तक एकरा अभी हिसाब के टॉर्चर करैत रहू बुझली। अहाँ टेंशन नहीं ने लू, हम एगो चीज अहाँके सिखा दै छी, अभी कोई नहीं बुढ़िया रहत ने आ जेठकी और तऽ अहाँ नहि कुछो बजब, हम कहब हमरा मारलकै तऽ अहूँ कहब हँ कैला मारली। ई कथी सोचै है बुढ़िया? अहाँ सही बात बुझबे नहि करै छै। जेहने जेठकीके थुरै छियै तेहने मझिलीके थुरै छियै, तेहने हम छोटकीके राखू लात तरमे, लेकिन हम लात तरमे रहै वाली देखै छी। अहीं एली तब भैया ठीके होती। आ हम नीक जकाँ ओकरा ठीक करिए देबी। हम कथी कहै छी, एते जे डेली हर हर खटखट करैए बुढ़िया घरमे, एक दिना सुतल रहते ने गर्दन चाय दू न तऽ खाना में कथू मिला के खिया दियौ जे राम नाम सत्य हो जते, माथा के बलाई हटि जाइत, हमर वृद्धो आश्रम में न चलि जाइ छी ऊपर। अहाँके दिमाग तऽ नाश करे वाला है, कोनो काम अहाँके बात नहि लगैए हमरा, भए कोनो चीज से हमरा सिखौतो तऽ अल्टरे सिखौतो। कथी भेल छै? कते निमन बात तऽ हम कहलियै अहाँके। बड़ नीक बात कहली। बुढ़िया जे मरि जेतै तऽ पुलिस तऽ पकड़ि कऽ लऽ जायत दुनू प्राणी के। हाँ ये से बात हम सोचबे न कैली, छानबीन करती पुलिस। तऽ के फंसतै? अहाँ हम। ई धन दौलत है से पूरा लऽ लेतै जेठकी मझिली, रहि जायब जेल में सड़ैत, मरि जेबै जेले में। आ ई बुढ़िया जे कहै छै वृद्धा आश्रम जेतै, से बुढ़िया जाय वाली देखाइ है, उ तऽ नागिन है, ताले डसत नहि ताले निकलत। ताहि दुआरे कहै छै हम अपना तरीका से बुढ़िया के घर से निकालि देबै। ठीके बात कहै छी अहाँ, अहाँ अपने दिमाग लगाउ आ एकरा कोनो बहाने से ठीक करू। अहाँ टेंशन नहि लू ने, अहाँ बहु अछैते हम छिते छी तबो। अच्छा लू कनी, हमरा अबै छी बाहरा से, एक जगह रहलियै कहले हम ढौआ दिया, अबै छी कनी। हाँ जाउ, अते ने उछानर देबै सौतीन बुढ़िया के से जीते जिंदगी मोरे मान भऽ जेतै, हमरा नहि चिन्हने ही से। कत छियै बेटा गई मारबो ने ठुनका त मुंह को पाको देबो। सब दिन के जन्म के नीक से नहीं होई चादर। परले के तोर, परले के तोर जाते ने लेकिन हड्डी तोरे एली हमर से कता। माय रसे रसे तऽ जतै छी। अब उदय तो आ तू समानी निकाले गेला भाई कहू की कही का। चलू ने तऽ खा लेब ने। जा कथी भेली माय के? माय माय जा माय कथी भेल गा बोलू ना। हेतै कथी, तोर मूड़ी भेल मूड़ी, देखे नै छै मन खराब है, तबियत खराब है। आइ गे माय, आइ गे ओहो तऽ पुछलको ती कथी भेलै तऽ ओते कसके केला बजी छै गे मन खराब हौ। पटिया माय के मन खराब नहीं है, छोटकी कन्या मरल के माय के। छोटकी कन्या मरल के? कैला मरल किया? ये कैला मरल के से नहीं अहाँ बुझै छियै? ये दीदी उ बुझै से जेठकी आ मझली है, छोटकी तऽ देने होते थुरि थारि कऽ के आनी लोन पटकी से नहीं बुझल है माय के, गेल होते लड़ाई करे ला तऽ नहीं लड़तै। ऐ मोटकी हम दूसरी उठिया अखनी हम नहीं कल्ला पर मसाला पीस देलियो तो फेर गैला भाई खाओ की कह के बीखे हो गेलै या बीखे या जा हमर हार पास तोड़ देलक। भौजी छोटकी कन्या के बोलाओ तऽ, ओकरा अते हिम्मत भऽ गेलै से हमर माय पर हाथ उठेल के आ ई सार बम बम मोगिया बा कुछो निकल के अपन कन्या के आय बोलाओ ना दादी ओकरा। ये पठिया हम छोटकी के कला बोलैये, बम बम में तऽ सिखबै छलै माय के मारे के लागी। ए से बात है ना, ई दुनू प्राणी के बोलाओ तऽ, बोलाओ ना जल्दी। अच्छा ठीक है हम लबै छी बुझाइ ऊपरी ही दुनू प्राणी। ऊपर आयो या कतौ बोला के आयु सार के ला ने तब ओकरा हम देखबै छियै। जाओ ना युद्ध करब। ए तो माय के मरल के तो ओकरा हम छोड़ दिए, ए नहीं माय मारिए। छोड़ देने होती माय के हनी से नहीं लोक जानी। गए गए सौतीन के बेटी हम तोरा बलाई भ गेलियो, मार न दे सब कोई मिल के मरे जेबै रहिया फैल सा बुढ़िया एगो काल भ गेलो सब प्राणी पा हाथ धोइ के पाछा पड़ि गेल छै हो देबा हो देबा। गे माय तू चुप न गे, हम छिए नै तोर बेटा अभी जिंदा हो तोरा कुछो नहीं होय देबो, ओ ओनाहिते बजैत रहे ओकरा बाजऽ दही न। अहाँ के माय के निमन बात कहै छी तऽ ओहने उघौना पसारी, हम नहीं बुझै छी से अहाँ सरबन बेटा छियै, टोकरी में धऽ कऽ माथा पर धऽ लू आ धामे धामे घूमैत रहू। है तू चुप ले, ऐसे बेसी जे बजले ने तऽ सुइया डोरा लऽ के मुँह सी देबो बुझलिए हमर माय हम अपन माय के घुमेबे करबै आय तू बोलबा तऽ तभी से हाँ या तऽ की बात कला बोलेला है कैला बोले लियो पहले ये बैठ ना कहै छियो कैला बोले लियो से हाँ वही पर बैठ आइए कैला बैठबे आय वही हमरा पर तू कोनो बैठ। डर लगैया यहाँ वहाँ कहाँ ना कथी भेल तू एगो बात ई कह तू अपन बहू के एते मन केना चढ़ैने छी आय अच्छा एगो बात कहा तो हम अपना घरवाली के मन हम छी चढ़ा देले आई बुढ़िया के मन के ही चढ़ा देले देखै छी बेटा देखै छी नीक बात कहै छी केना बौक कोचा लऽ कऽ उठे है आय रे आ आय रे टुनकी वाला हमरा के मन चढ़ा देलके आय हम बूढ़ भऽ गेली तऽ कथी दूर भऽ गेलियै आय हमरा बात जवान के ठेकान नहि है बोले के तौर तरीका हम नहि जानै छियै तोरे के एकटा सुबने खा बहु जानी है निर्लज्जा कहीं का मन जे नहु चढ़ल तऽ कैला जाइ छी बुढ़िया होके जुआन पुतहु के ठुनकाबे ओकरा जब चारि बेर ठुनकेबी तऽ उ तऽ एक बेर ठुनकेबे करतौ तोरा बुद्धि तऽ हौ न हाँ तोहर बहू का हाथ हमरा मारतो खून करतो आ हम तोरा बहू का अगरबत्ती देखेबो अगरबत्ती हमर बहू एक बेर एते पागल है जब बिन सेतियो में तोरा तू ठुनकाबे अरे बम बम तोहर बात नहीं हम तभी से बहुते सुन लियो बुझलिए एगो बात ई कहता माई जे तोरा बहू पर हाथ उठा देलको तऽ कथी तोर बहू माई पर हाथ उठेतै आय ये संस्कार सिखेने हो तोरा से कहता तू आय हाँ एहे ले जन्मौने है से बम बम के घर वाली होतै तऽ हमरा मतार के मारत आ तोरा कहि दै छियौ बेसी फटर फटर नहि बज नहि तऽ तोरा घिसियाबे तऽ हमरा देरी नहि हेतऽ तोरे बहुत जगह बात कनी सुने वाली नहीं छियै हम तोरा कहि दै छियै बेसी फटर फटर बजबा ना तऽ तोरा घिसियाबे भैया छ तऽ भैया जकाँ रह ए बम बम घर वाली के समझा ले ये सब करे के लागे घर में रहे छियै घिना गंजन करे भी घर में आय ओ भैया एगो बात कहै छियौ सुन बोल कैला तोहर मुंह देखबै घर में ए बुढ़िया के कहू जे हमर हक हिस्सा के संपत्ति है हाँ। से फाँट के दे देते हम चल जाब हंसी खुशी तोरा घर से कैला तोरा प्राणी सबके मुंह देखबो हम रे कोन मुंह से बाजै छै आय बाजत कनिको लाज नहि लागे हँ आय तोरा पढ़ाई लिखा के लागी 5 लाख टका देलियौ तो ओ एली बाउ कर लक आय आ तोरा कोन हक हिस्सा देबो तोरा तऽ हम एक धूर न देबो रे निर्लज्जा एक धूर नहि हम मरि जेबो न तब न देबो अच्छा ठीक न कोनो बात हमर हक हिस्सा तू न देबे तऽ कोनो दिक्कत न हमरा एहने हो तू घर में डेली हर हर खट खट बुझली आ 5 लाख रुपया के धमकी हमरा दै छै 5 लाख में लाइ छी ना 5 हाथ के बहु कोन सार लाइते हन 5 लाख में हे भाई रे तू बहुते नीक कैले 5 लाख के बोल लेने नहीं घर में रे गांव में तो नाम चली हो ती बम बम के 5 लाख के घर वाली है हाँ आ एगो बात आरो कान खोल के सुनू सब आदमी आइ पतर की आइ मोटकी दुनू के कह दै छै हमरा घर वाली जोरे कोई बातचीत करी छा इज्जत के साथ बातचीत कर अगर कंप्लेन आलो तो ठीक ना मानबो हम ए तोहर बहू कोन इंद्रासन का परी हो जे नहीं बचत हो तो दाल में पानी गलते हैं गे मौगी तोरा कह दै छियो आ तोरा कह दै छियो कान खोल के सुन ले एकरा बजाबै का कोनो जरूरी नहीं है बुझली कि ना आ कोनो को तो काम तोहर कर दिया कागी तो करे के जरूरी नहीं है देखै छै केना कर ले छै अपने बल बुता ई सब एगो बात आरो कह दै छियो एकरा दुनू प्राणी के कोई जे बजैले हम जे देख लेलियो ना तो झोत्ता पकड़ के घर से बाहर कर देबो कैला उल्टा सीधा बात सिखबै छै ओ आदमी सबके हौ तोरा 10 साल लिखल हम बुझी अरे सार हमरा दासा लिखल है, तोरा दासा लिखल हो आय? छियै हिल मिल के घर में रहते तऽ कथी हो कैला हिल मिल के रहते रे आय एने के छोड़ जाए से हिल मिल के रहते आय अब अब ए समझाला छोड़ जाए के ना ना अभी हम खून हम का देब अभी हम हम तुरंत खून कर देबो कथी कथी जीवन के कथी देख राम तोरो ए सार कथी देखबी देखबी ले देख देख ना अरे सार लड़ी छी सार कपार ने फोड़ देलू तब करे है केना एक रत्ती के त बन खाए 2 फीट जना मारे दे त यार ध धैले जका कर दे भैंसुर ने देखी ने त आके हम की करती से नहीं बुझती चलिए चलू है एकरा लिखल और फुटाओ नहीं का गे मौगी जब मर्द के झगड़ा होइत रहे तो तू बीच में केला आबित रहे छी पकड़ आई उ सार के हम कपार फोड़ देती कपार फाड़ि दै छी अहाँ कहाँ दुना एक राति के तऽ छी नहि छोड़ि दे तऽ ओहिना चटनी कऽ देत दुनू प्राणी तते टटरही से ए चटनी कर दे आ ले ले मम्मी के लगे घर में जो तेल लगा दिए चलू माय जो जल्दी लगा चलू जाइत दै छी बाप रे बाप ई सार बम बम सही बात कही, बदनाम ही सार के मारि दिते आ नहि पकड़ते तऽ हमरा। बाप बाप।